तऽ अहाँ ई गंगा गंगा सागरके बारेमे एतऽ जे अपना सब स्थलमे बैसै छी तऽ किछु मतलब केहन लागैए अहाँके? कोइ गंगा आरती सबमे आयल छै? एकटा बात कही तऽ सुकूनके दोसर नाम छै गंगा सागर, हमरा लागी स्पेशली कही तऽ। आओर ई तऽ गंगा आरतीके स्थलपर अपन सब बैसल छी। एतऽ ई साँझ 7 बजेके गंगा आरती होइत रहै छै। ओना तऽ हम कहबै तऽ एतेक दिनसँ हम जनकपुरमे रहै छी, ओना कहियो देखने तऽ नहि छी गंगा आरती, लेकिन तैयो एकटा बहुत नीक लगैए हमरा गंगा सागर पर आबि कऽ। अहाँके गंगा सागर पर अहाँ आबि कऽ सुकून भेटै छै ने गंगा आरती? तऽ अच्छा, अहाँके एक्सपीरियंस की है से कहू तऽ, अहाँ सब नहि पुछली। गंगा सागर के अहाँ देखने छी कि नहि गंगा आरती? हम तऽ कहियो नहि देखने छी। हम तऽ बहुते बेर, कते बेर देखने छी, लेकिन कते 7:30, 7 से 7:30 के बीचमे एना होइ छै। एते सुख, अहाँ एक बेर आबि कऽ देखियौ नहि कि एना एते अबैत रहै सुकून छी, कोनो भेटैत कोनो रहै काम छै। रहै छै तऽ ओ घेरायल सब रहै छै तऽ चप्पल ओतै खोलि कऽ आब फेर एहिमे जाय लागी रहै छै, तेना कऽ घुमि कऽ जाय पड़ैत रहै छै। हमसब ओ साइडमे बैसै छी, एते सुन्दर लगैत रहै, पूरा फ्रंटसँ देखाइत रहै छै, सुकून भेटैत रहै छै। सबसँ नीक लगैत रहै छै ई गीत सुनि कऽ, यह छी हमर जनकपुर, हँ, ई ई सीता के नमन करी एहि माटि के हम जे गर्भ मे रखलनि सीता के, जनक जतऽ छथि हर चलौने धरती परम पुनीता के, ओहि धरती सँ सटल जेना हम, ओहि धरती सँ सटल जेना हम छुट्टी और मधु, यह छी हमर जनकपुर, ई सीता के जनकपुर, ई जनकक गाम जनकपुर, ई हमर अहाँ।